बेटा के मुंह में पैर में रूप छै से तोरा मुंह में रूप छौ गे आँय तोरा बेरी बेरी कहै छियौ तू घर छोड़ के चलि जो चलि जो आँय कहाँ हमर बेटा सर्विस करैए ओहि बॉर्डर पे रहै छै आ तू छुला छ नहि तऽ की करै छै ये चलि जेबही तऽ ने दोसर बियाह करबै बेटाके माय जिंदगी में बियाह लोग के एके बार होइ छै बेर बेर बेटा बेटी के लोग बियाह नहि करै छै सौदा करै छै ए, तोरा के कहलकौ कि मनुख के एके बेर बियाह होइ छै गे ओ तऽ 77 बेर बियाह करतै हँ आ तोरा जैसन छुलाछन यदि बह भेट जेतै तऽ ओ दू बेर की ओ चारो बेर बियाह कऽ सकै छै आ हम करबेबै ओकर माय बुझले तऽ हमरो तऽ अहीं देख कऽ करेने रही कोनो हम भागि कऽ तऽ नहि आयल रहियै घरमे ओहि समयमे हम नीक रहियै आब खराब भऽ गेली हम ओहि दिन ऑलिस पॉलिस लगेने रही तऽ हम कहलियो कि खूबसूरती बड नीक होतै हम की जाने गेली हम की जाने गेली कि छुलाछन तऽ एहन छथिन हैं हमरा बेटा लग तोहरो कोनो औकात छौ गे गरीबा बेटी औकात छौ गे ऐ घर छोड़ के जेबे कि नहीं जेबे कह घर छोड़ के जेबे आ कत्ता जेबे से तो बुझबाही ना जो ना माय बाप के दुहारी नहीं पिए नहीं हाँ? माँ हम गोर ओहो लागै से नहीं होतो तो दोसर मनसा कऽ ली ताकि हमर बेटा से बेटा के तोरा से फिर पिंड छुटतै या हम ओकर बियाह करा देबै छी। ई अपना बेटा के दूसरे करथिन तऽ कऽ देथिन लेकिन हमरा घर से नहीं ओ निकालथिन तो घर एही घर पर रहबै, एही घर पर रहबै, एही घर पर रहबै। आँय? डरामा केने छै सब दिन एतबे बात एकरा माथ में घुसबै छी सब दिन एतबे बात एकरा समझाबै बुझाबै छी तैयो ई माना ले तैयार नहि एना नहि हुआ वाला छै दोचिया जन्मल तोरा ना नहीं माँ ई पकड़ ले नहीं नहीं हम कतऽ जमाइ ले ना। नहीं कतऽ जेबै गोर लागै छै मने जाबी तोरा छिपा भेटलौ ना तऽ आराम से जो कतौ बौआ ये ढम ये जिंदा रह के छौ तऽ भीख मंगिहे खइहे आ यदि अहू से अगर बेशर्मी होबे तऽ की करिहे कतौ डूब धस चल चल नहीं माँ हम नहीं जाओ हम नहीं जाओ हमरा रह दिया घरे में डाइन हाथ तोड़ देबौ आ बोरा में कस के केमरो फेंक देबौ कह रहल छी तोरा जो निकल निकल तऽ देखा दै छियै केहन होइ छै से पैसा लऽ लेने यऽ यौ यौ कनि कथी आरो भेल ये? भोग तारि लिअ ने चुनरी लऽ कऽ चलब है से ने धूप होइया देखे छियै तऽ धूप से मुंह झापने छी ने यहाँ के अच्छा। देख के मुंह झाप हैं? हमरा देख कऽ नहि झापने छियै तऽ ककरा देख कऽ झापने छियै से गलत पहिले कहू फहमी तऽ। अहाँके हमरा गलत फहमी छै उल्टे गलत नाच नहि कयल करू से कहि दै छी जादा कथी पाइ नाच करै छी देखे छी पाइ धूप हमर। लागल है तऽ धूप धूप में जाइ छै लागल मुंह छै। झाप के हमरा सबके नहि धूप लागल छै गाँवके पुतोहु छियै हम सब अहाँके कहाँ से कनिया लागल छै इएह मुँह झापि कऽ चलै छै कैला टोकलू बोलू हमर पैसा दिअ ने कैला टोकब कई बेर कहलू कि अहाँके पैसा दे देब जहिया पैसा होयत तऽ आँय? तऽ कहिया देब से कहू ने तऽ पहिले पैसा नहि भेल तब ने नहि देलू हँ माने पैसा नहि भेल तखन नहि देलहुँ हन उएह ने जखनी जाइ छी रास्ता से तखनी टोकि दै छी आँय? अहाँके मतलब पैसा नहि होइया कहियो नहि अहाँके आया नहि अछि उपे तऽ घर घरारी बेच लिअ अपने आपके बिका जाओ आ हमर पैसा लऽ कऽ माने दू। अहाँके पैसा खातिर हम घर घरारी बेच दियै बुझलियै ने आँय? जहाँ से दिअ घर बेचू घरारी बेचू अपने आप के बिकाओ हमरा पैसा चाही एगो बात हम कहू तऽ? टोकबो नहि करब एगो बात कहू तऽ माने घर नहि आबै माने रास्ते में घर अहाँके नहि होइया। आँय? रास्ते रास्ते में टोकब घर आबै छी तऽ अखन तऽ हमरा देख कऽ नुकाइ छी आ तखन तऽ चौकी तर कथी डरे डरे हम आँय? नुका जायब नहि माय ए, काम कहै करे ला छै, चल नहि जाइ बहिन छी कहै छै डरे नहि जाइ छी तऽ की डर होइया तखन ने से कहू ने पहिले नहि तऽ अभी डर हेतै तऽ अहाँ लग रुकतू आँय? रुकतू हम रुकतू लाजा पाछे रुकल छी जे धारने छी देखो, रास्ता पर हमरा टोकल नहि करू। देखो दस- उंगरी ले देखायल करू तऽ उंगरी काटि लेब सकाल जाइ छी कथी उंगरी काटि लेब? उल्टा चोरी टोकै उल्टा छी सीधा केना डरी रास्ता? नहि लाज नहि होइया यौ शरम नहि होइया विचार नहि होइया हैं? अहाँके जे बीच रास्ता में बेइज्जत करब तऽ अच्छा लगा हमरा कथी के बेइज्जत करब बेइज्जत करब तऽ छोड़ देब हमर साहेब बेटा काटि दे हाँ, बुझलियै अहाँके हम छोड़ उल्टे देब पैसा नहि, रखने या उल्टे की कहै छै तऽ रंगबाजी कोनो करे है फ्री में नहि दै छियै पैसा फ्री में तऽ कथी में दै छी मोल में सूद दै छी सूद आँय? दै छी तऽ हमर अखन के अखन दऽ दिअ ने फ्री हाँ में तऽ देने जते छी। दिन रहत अहाँके ने बढ़त पैसा हमरा नहि बढ़ै के चाही हमरा घाटा हमर होय। टोकनाइ अहाँके बहुत खराब लगैया तऽ चाय- हमरा चाय पाइ खाली लऽ कऽ दिअ चाय चाय करै छियै हम ने जखनी तखनी जहिया से पैसा लेबै तहिया से हमर पैसा नहि सधैया के केहन आदमी अच्छा के कर्जा हाँ लेब? तऽ नहि सधैया के जीवन में सधबो नहि करत कहियो हाथ तितले हाँ तऽ रहत शराब पेट देबै तऽ कहाँ भुखले से रहत सधतै? बुझलियै अहाँके शराब लागि जाइ है तऽ लागत सबके। नहि हमर आत्मा कलपत्ता नहि पड़त हमर पाइ लऽ कऽ दिअ ने हम किया अहाँके शराब देब जहिया से आँय? शराब देली हमर नौकरी छूटि गेल हँ तऽ अहिना ठीक, नीक रहब नहि होइत अहाँके अहाँके नहि नीक होत अहिना सातो दिन हम बजर खसले रहत आगि जादा लगले रहत शराफल नहि बुझलियै शराफल नहि जाके करू केस कऽ देब हम केस कऽ देब जेल में भेज नहि, देब हाँ? अहाँ जेल में चलि जायब मुखिया सरपंच से साइन करबेने छी बुझलियै सभा सामने में कथी आ कऽ लेब? सबके बैठा कथी लै कऽ छियै लेब पूरा गाम मुखिया के तऽ हम सरपंच? जेल में ढुका देब बुझलियै ने अहाँके चिन्ह है मुखिया सरपंच हमरा अहाँके नहि नहि चिन्ह है अहाँके चिन्हैया हमरा नहि चिन्हैया गामक लोक हमरा नहि केओ चिन्है छै अरे तऽ पैसा- हमरा सब चिन्ह अहाँके कोई खड़ा नहि हुआ देतै ठिन हाँ, बुझलियै खड़ा नहीं होय देत जानू हम गांव के एहि लोग के नहीं व्यवहार छी पर ने नहीं छियै गाम के लोक अहाँ पैसा लेन छु अहाँके पैसा देब हाँ तऽ ज्यादा कहिया बोलू देब नहि। कहिया देब अभी लाउ हाँ तऽ जहिया पैसा होतै ये देब अभी लाउ शाम तक लाउ हमर पैसा पैसा फरे है पेड़ में कि अहाँके ला के ए दे देब फेर में अजला के रहे तखन प्यार में फड़ल रहे शरम नहीं लागल है लो दोसर के 10 टकिया हजारिया 2000 तऽ लै ला गेलहुँ एखन तऽ देह में बोखार छूटैया लै ला गेलहुँ तऽ प्रेम से ना गेलहुँ अहाँ जा जखनी तखनी हल्ले आ करै प्रेम छी से तब देह में कोन अहाँ के प्रेम से लगैया हाँ, तऽ एना हल्ला करबै ने तऽ पैसा बुरि जायत अहाँके, बुरि जायत पैसा। नहीं नहि देब। बुरतै नहीं बुरतै जाइ छियै बुरतै। दरवाजा पर से सबटा जते हाथ पूरा सामान उठा के लऽ हाँ, तऽ आनब देखै छी कते देख जे चोरी में बजेने चोरी में फिरै फंसा छी, देब हमरा हाँ, देखो। हम जेल आ जाओ, जुर्माना आ जाओ कऽ घरे। देब से जाइ छै कनि चौक दिस कनि घुमै फिरै बहुत देर से बैठल छलियै आराम ना जे हेतै देखब जा कनिया हे की भेल कन जाइ छियै हे देखो थरिया आओर देखै छी हाथमे काका की हेतै जे इंसान के घर परिवार छूटि जाइ छै तऽ दुनिया मे रहि कऽ की करतै भेल की सुनै छियै से घरवला तऽ हमर नौकरीमे छै जानबे सर करै भऽ जाउ। छथिन हँ से तऽ मालूम है तऽ फौजमे है तऽ और हमर सास हमरा घरमे रहऽ नहि देलकै घरसँ भगा देलकै थरिया लऽ कऽ एहिसँ पहिले हरदम मारै छलै गारि दै छलै घरवलासँ बतिया नहि दै छै हमर घरवला फोन करै छै तऽ कहै छै ओ बड़ नीक छौ एना छौ ओना छौ एते जुलूम आ जे ओहनो नहि छलै बाप रे बाप बड़ पढ़ाइ चल छलै पुतोहु के बड़ मानदान करे उ कुछो नहि हैं? काका सब देखबै छियै सब देखबै छियै ओ, कोई कोई जरूर बात है पुतोहु के साथ ऐसे एना करे है लेकिन हमरा विश्वास नहि होइ छलै लेकिन बहुत बढ़िया है उ आब देखियौ ई जे दशा अहाँ कऽ देलकै घर से निकालि देलकै आ हुनका तऽ मालूम नहि होतै नहि कोनो पता नहि फोनो नंबर नहि है कते दिन से कहाँ बतिया दै छियै लगमे बैठल रहै छियै फोन आबै छै तऽ कहलक दही ने तऽ नहि छौ बौआ रे चलि गेलौ घुमै लए चलि गेलौ पर्दा पोस करे कोनो ने कोनो बहाना बना दै छै नहि बतिया दै छै हमरा से अच्छा मारे है कोन कारण से भगबै लए किया चाहे बोलू नहि बढ़िया छी हमर पुतोहु सुन्दर नहि यऽ कहै छै सुन्दर नहि छी तू ओ। जो एठन से हम अपना बेटाके दोसर लऽ दऽ कऽ फेर बियाह करब बताउ नौकरी सर्विस भेल बा बेटा के आब घर से रुपया देत और चाहिए ओकरा रुपैआ ई नहि कहले कि दहेज प्रथा बंद है तू रुपैआ लेबही या ओ फौजी है ओ लेबो करतै दहेज हैं की जाने गेलिए बाप रे जब बाप, तक तऽ कि जुल्म दहेज करत। चलते कते बेटी के जान जेते पता नहीं दहेज प्रथा बंद केने सरकार दहेज तऽ नहि चले है आ ओ जे अहाँके जे भगबै अहाँ जे अभी थाना पर चलि जेबै कने लए तऽ तुरंत जे है से बुढ़िया के जे है से पकड़ि के लऽ जेतै जे तऽ किया ओ दहेज करे है अहाँके पुतोह पुतोह पर तुरंत धऽ लेतै चलबै थाना पर नहीं काका थाना पर की करे ला हम जेबे तऽ अहाँ स्थिर हमरा रहू घर वाला के इज्जत मट्टी में मिल आ सुनू ने अहाँ घर जाउ बुझि गेलियै वापस अगर मिले है तऽ जाकऽ समझेबै आ नहि तऽ ओ फोन करू ओकरा आ नहि तऽ नंबर दियौ हमरा नहि तऽ नंबर हम पता लगबै छी तऽ हम जे है से ओकरा फोन नहीं करबै काका हम अहाँ घर की नहि चाहै छी जेबै, से कहू। घर जेबै तऽ हमरा मारते और तऽ की कयल जाय से बोलो जिंदगी अब जहाँ लऽ जाए हम नहि अहाँके गाँवसँ बाहर नहि जाइके है बुझि गेलियै हँ कनिया एगो बात सुनू ने अहाँ घर जाउ घुरिके नहीं काका बुझलियै आ हमसब आबि रहल छी हम घर नहीं जा सकै छी केना होतै तब अहाँ कतऽ बौएबै अरे एक दू दिन जाए दिन बर्दाश्त करू दू चारि दिन आओर बर्दाश्त करू ने हमसब एकर निराकरण कऽ दै छी ने नहीं आ नहि तऽ फोन नंबर ऊपर कऽ अपने फोन करबै ओकरा नहीं काका नहीं लोग देखते हमर घर वाला पर घर वाला के बदनामी भऽ जेतै कहीं अच्छा जीव ठीक छै भेज कऽ बदनाम मरि नहि होतै जेबै। ठीक करै छी खाइ छी आ पड़ल रहै छी कोई टेंशन नहि सब दिन बेटा से गप बहारै करै। छथिन अभी तक हँ केन हवा जे बहै छै ने हँ से लागि जाइ छै उड़ि बैसू ने बैसू ली इहो बैसत ने ई खड़े रहती ना केना हाल चाल छनि ठीक छथिन हँ ठीक भऽ गेलै खाना पीना हँ खेलियै एगो चीज कहत हँ। कनियाके कैला भगा देलखिन से कहत पहिले आँय केहन सुन्दर रहै छलनि काम धंधा करै छै दुनू सासु पुतोहु मिल कऽ रहै छलै देखियौ आँय जकरा पर पड़ै छै ने से बुझै छै कि हमरा ला की नीक छै की बेजाय छै हँ तऽ ने ओ हमरा बेटा लायक छलैया ने हमरा घर लायक छलैया ने हमरा मनमे ओ बसै छलैया तऽ कहलियै तोहू अपन दिन दुनिया देख आ की कहै छै जे हम अपना बेटाके दोसर बियाह कऽ देबै तऽ ओहिमे गलती की छै जकरा हमरा पर पड़लै तऽ हम बुझलियै एगो चीज सुनौथ तऽ एहिसँ बियाह केने रहथिन ककरो बेटी छियै आ इहो ककरो बेटी छथिन हमहूँ ककरो बेटी छी जहिया देखा गेलियै तहिया बाप रे औलिस पॉलिस लगा के तते सुंदर कऽ देने रहै कहै छै जे ओहि पार्लर वाली सबके हाथमे लकवा धरतै की की कऽ के धऽ दै छै ककरो जिंदगीमे आग लगा दै छै आ तकरा बाद हमर बेटा जे देखलकै बेचारा तऽ कहलकै माँ के की उठा के अनलही गे तैयो कहलकै ई बेटा हमर पढ़ल लिखल लोक जाय दही आब भऽ गेलै तऽ नसीबमे सोचबै इएह लिखल छलैए लेकिन हम बेटाके दिलके दर्द बुझलियै ना हमर बेटा मजबूरीमे एकरा रखने छै अखनो एगो चीज कहत पढ़ल लिखल लोक छै तऽ नीक ज्ञान छै कि नहि से पहिले कहत ओकरा जे भगा देलखिन हँ पत्नी होइ छै पाँवके चप्पल आब नीक भेलै खराब भेलै जे भेलै एक बेर ने से बियाह तऽ एके बेर होइ छै कि 75 बेर बियाह किया होइ एक बेर बियाह से होतै हम कहत ओकरा पहिले बेटाके दोसर बियाह आँय? करब नहि दोसर बियाह चिकन केना कऽ चिकन लेथिन चिकन लोग देख के बियाह करब चिकन लड़की से बियाह करब आ देवे एना लेवे नहि वाला होइ से छै एगो बियाह चीज करब कहत काका जे बियाह कऽ अनने रहन तऽ दोसर बियाह कहलखिन हम कऽ लेब कि हिनके लऽ कऽ रहब किया हमरा दीवार लागल रहे आब दीवार लागल हमरा रहै दीवार नहि लागल रहै। रहे दीवारो लागल रहै छै तऽ लोक कहलियै के देखो रखै ढकर छै पैंच वाला हमर बाप नहि हमरा अंगना ढकर बतियाएल, पैंच हम वाला ककरो बात अंगना नहि नहि बाजै जाइ छी। छियनि कैला भगेलखिन ओहि बेचारी ओकरा लऽ अनथुन ओ अंगने बौआएल ज्यादा फिरै छनि दिक्कत है सौंसे। अहाँके तऽ अहाँ अपना घरे लऽ हम जइयौ। किया अपना घरे कतौ लऽ भेंट जेबै से होयत पहिले ना? कहू ना? कतौ भेंट होय तऽ बता भेंट के की सौंसे आ लऽ बौआइ जायब। छनि अंगने अपना अंगने बेटा से खाली करा लऽ के आ राख देबै अपना कोन बेटा धिया से पुता कहलहुँ छी? तऽ हम किया करब आब केलखिन इएह भरोसे जे दोसर उठा कऽ लऽ ना जेतै तऽ आँय? हमरा नहि ने से दिक्कत छै कहत ओकरा से दिक्कत तऽ केना नहि दिक्कत छै छलियै तऽ बहरा पूरा कऽ समाज देलियै। पर ई पड़ै छै बुझलखिन समाज तऽ ई के समाज रिक्स नहि लेने। चलऽ देतन आनि कऽ अंगना समाज में तऽ देतन, बुढ़िया बुढ़िया राखि मौगी देतन। बियाह कऽ जे लै छै। हिनका समाज में कहला से बुढ़िया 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 मौगी मौगी बियाह बियाह कऽ कऽ लै लै जेना ई कऽ लै छथिन हाँ? तेनाहिते बुझै भतार छथिन के छोड़लक हैं? जोर से केलक जेना जोर के अपना छोड़लक तऽ ओहि ननदोसी से भतार से ओहि केलक भतार से हाँ? ओहि भतार ओते से नहि ओहि ने भतार से ससुर से तेनाहिते, बियाह कऽ ने? लेलक फलना से बियाह कऽ लेलक चिल्ला से बियाह आइ लऽ कऽ लेलक पंचैती जेने करे अपने हमरा। देह ने गाँव घर के हाँ, संस्कार ही हाँ, नहि छै ओहि हम सब तऽ हम तऽ बुझलियै भीड़ हैं? भीड़ करवा लेलियै हाँ, ककरो तऽ साथे कथी भतार के लोल में राख देलियै अपना भतार के भीड़ लोल खीर में खसा धऽ देलियै लेब, तोरा अपना भतार के भतार के लोल लोल में का गिरा लेब आ मुँह में का धऽ देबै उठा कऽ कहै बुझलियै चूल्ही में का राख मरौती लेब तन के मरौती हमरा के ना लग ना देह जरैया मरौती देख कऽ देह किया जरैया जे तऽ तोहर सही जरैया किया कहै उड़ैया एलै से कहले एबौ ना जे कहै एलै। कहले एबौ ना गाँव घर में अन्याय करबी तऽ नहि लोक हम कहतौ, कते अन्याय ककरो। करै छी, हाँ, तोरा तऽ कथी कोठीमे नहि तऽ डाक हम भी अन्याय नहि देबै। करै छी जे बेचारी के भगा हाँ? देलियै हमरा माया से लगै छै तऽ पहिले ले जो। कैले लऽ जायब बेटा जे छौ कैले ओकरा से लऽ बियाह जायब से करा पहिले दिही। कह ना सब करम के महफा भरल छेबे करे एक करम के आरो भरि गेल है से पहिले कह ना जे ओहो एगो कुकर्मी कलंक लगा अकर्मी लेने। भागल कुकर्मी रहतौ। अपकर्मी सब कर्मी सब जे लाज अपने नहि सब भेलौ। करम के रहै छै ने, उठा के नहि फाड़ के लाज दोसर के नहि देखै। भेलौ। की के होइ छै? देखी ना की होइ हँसा छै? कै छौ केहन से की होइ ई दिनादृष्टि लोक नहि भागल रहऽ रहतौ, देतौ, ना गाम से से मांगे भगा पर देतौ। बाभन से मांग। तोरा मांग सब झटतौ सटतौ रंग जी इस देश की धड़कन है हर दिल का और प्यार खनी जाइ छी रास्ता बोरा के कहो के माथा खराब हो जाए अरे अंगूरी काकी ने पैसा लेने छलिए से रस्ते पैरे बेइज्जत कऽ दे तेहन आदमी नाम ले हमरो जतरा खराब हो जाए अरे गाँव में कोई ओकरा से पैसा ले है आ एगो बात कहे के आ छै जगह ले है ने ओकरा बेइज्जत कऽ दे दूरा पर जाके उ तऽ बेइज्जत करे दे हम केनी पछता होतौ छियै तोरा? ओकरा तब केनी एगो होतौ? बात कहे के छलो काका की ई ललिया काकी ने है हाँ आ देखे छियै ओ सुनै छियै कि ओकर पुतोह माने कि पुतोह के भी निकालि देलकै अरे की कहियो रे हमरो मिलल छलो परसू खून कल एना बात हम तऽ वएह हम पुछलियै। कई आदमी के कहबो एकरा कलियै तऽ बड़ा हमरा तूहो मिल गेला तऽ कहलियो अब बताही कते कष्ट में आब बेचारी बेटा है माने कि फौजी माने फौजी में आब पुतोह के निकाल देलकै आ पुतोह कोई कते अच्छा है अरे ना बहुत झगड़ा अच्छा है लड़ाई कि पढ़ल करे है। लिखल है होशगर है आई देखलिए ओकरा तऽ बड कनै छलै बेचारी आब पढ़ते कल्पना कर आ सुनै छै कि बेटा के दबा माने दूसरा शादी करतै दोसर ओकर बेटा होशगर तऽ दोसर शादी नहि करतै उ ई सब ठीक है एना दोसर है शादी नहि करे वाला है होशगर है उ लड़का आ नहि अगर करो बहकावा में चलि एलै तब तऽ कोनो बात नहि लेकिन भैया लड़का के के हम बुझै जान कालू भैया के जाने छियै बचपने से कि केहन है उ। उ आदमी- करे वाला नहीं है तब ना रखलकै छल भौजी के तब ने रखलकै हाँ सही आ बात ई है जे पुतौह पुतौह के निकालि देलकै ई सब ठीक है गाँव में देखे छियै भीख मांगे हैं अरे जुलुम कहलकै नाक कान सब कटा देलकै उ आब बता फौजी के की हेतै एते गाँव में लोक ओकरा रे इज्जत मरतै के तोहर माय बेटा जे के से इज्जत जे रहतै ना हैं? उ तऽ कहाँ बहुत फौजी के घर वाली आ भीख मांगे भीख मांगे ई बात सीधे कहते गाँव वाला सीधे कहते गाँव वाला कहबे करते ने आ बेचारी कहाँ भटके जिधरे माने घरे से निकाल देने नहीं ओना है ने जाके 10 आदमी के कहू नहीं तो हाँ। ओकर घरे जाके अरे कहू। हम बुझि गेलै तू बुझि गेलै दूरा घर हम कहै छियै हम 2-3 आदमी के कहिए देलियै आरो जाइ छी कहै लए पप्पो मम्मी के जाइ छी कहे आ जो 10 आदमी मिलते तऽ अपन कहते हाँ। ठीक है जाइ छियो ठीक है जो जा हमर कनिया जकाँ लगे है ये ये सुनू सुनू तऽ अरे ई तऽ सच में हम कालू अरे एना ई थारी नहि लगे कतऽ जाइ छियै अरे बा हम सोचले सरप्राइज देबै आ हियाँ अलगे सरप्राइज भऽ रहलै की भेल अरे केला खाने छियै आ ई हाथमे थारी लऽ के कतऽ टहलै छियै हैं अहाँके माय हमरा घरसँ निकालि देलक अरे बाप एक सप्ताह पहिले बतियेलियै तऽ कहै अहाँसँ बात केलियै तऽ कहलियै सब चीज बड़ नीक है हैं कुछो नीक नहि छै ई डर से कहै छलै हमरा मायके डर से कहै छलै कि बड़ नीक है बड़ नीक हँ कहिया से एना केलक एहि 6 महीना 7 महीना से हमरा करैए। बताबऽ। कहै छै तू घर से चलि जो, अपना बेटा के दोसर बियाह करब। एहन कुछ भेलै हन ओकरा कहलासँ होतै? आ बताउ तऽ, हम कहलियै सरप्राइज जाइ छियै एकाएक कहबै, उधर फोनो नहि केलियै हम। चलू चलू, ओकरा हम बताबै छियै आ हम दोसर बियाह कऽ सकै छियै जब एगो कनिया हेबे। बीचमे हम ओकरा कहै छलियै, दबाव दै छलियै, लेकिन हम कहलियै जब अहाँके धर्म पत्नी मानि लेली तऽ अहेँ रहबै, दोसर कोइ आ नहि सकै है। आ तब एना आँय, तऽ हमरा तऽ फोन कऽ सकै छलियै अहाँ आँय? हम केना करती रहे, मोबाइल माय के पास में छै। यही कहै तऽ छै तू चोराइए चिकन नहि नुकाइए छी के। तोहर माय बाप किछो नहि देलको बेटा के, घर दहेज दऽ कऽ बियाह करेबै। हँ, तऽ हम तऽ ओहो लैके फिराकमे नहि रहियै। हमर मायके कहनाम छलै कि लायब लायब लायब, लेकिन ओ सब छोड़ू, चलू, जे होतै से वएह होतै। लेकिन अहाँके की कहू हम अखन, चलू पहिले, चलू चलू चलू।